नमस्कार, की हाल छै? साँझक सूरज देखियो कते सुंदर लागि रहल यऽ। मनीष बाबू कहले जे हमरा अंदर बहुत भयंकर टैलेंट यऽ भैया। हम कहलियै की देखियो कुत्ता सब गाना गाबा सकै छी। जाके देखलो कि कुत्ता सच में गाना गाबऽ लगले। हम तऽ ई देख के पागल भए गेलहुँ। हम कहलियै ई टैलेंट इंडिया से बाहर नहि जेबाक चाही मनीष बाबू। ई छी हमर सबके गाँव के बजरंग बली स्थान। प्रणाम करू, आशीर्वाद लिअ और लाइफ में आगाँ बढ़ू जेना मनीष बाबू बढ़ि रहल छथि। मनीष बाबू आगाँ बढ़ि कऽ ऑटो वाला के धमकेलक, कहलकै बौआ देख ली हमरा से पैसा लेबही तऽ हमरा से ज्यादा खराब केओ नहि। ऑटो वाला डरा गेलै, कहलकै बैस जाओ भाईजी हम फ्रीये में लए के चलि जायब। ऑटो पर बैसते एगो कांड भए गेल। कस्तारा के पूरा दही फैलल छलै रोड पर, बगले में छलै एगो कुत्ता, ओ सोचलकै कखन ई सब हटते हम ओ दही के लबलबा। एते भए गेलै कुत्ता संगे स्कैम। मनीष बाबू दौड़ के गेल, एगो डोल लए के आयल, कहलकै भाईजी एहि बाल्टी में पूरा दही राखि लै छी, राति में दुनू भैयारी लस्सी बना के पियब, गर्मी बहुत छै। हम कहलियै एकदम मस्त आइडिया या महाराज। दुनू आदमी जल्दी से बाल्टी में दही भरलहुँ, ऑटो से निकलि गेलहुँ सीधे शिवनगर घाट। ओतऽ गाड़ी राखल छलै, गाड़ी के देखलहुँ बाप रो अतरी भोतरी लटका के राखि देने छै। हमरा सबके दिमाग गरम भए गेल, हमरा से ज्यादा दिमाग गरम भए गेल मनीष बाबू। कहलकै यौ दोसर गाड़ी के चमचमा रहल छै, हमर गाड़ी केना छोड़ि देलियै। मनीष बाबू के दिमाग तते गरमा गेल छलै जे कहलकै भाईजी जल्दी से यूट्यूब खोलू, अपने से गाड़ी ठीक कए लेबै। हम कहलियै सरकार रुकि जाउ, कथी लए मैकेनिक के जॉब खेबै। 15 मिनट कहि के मैकेनिक 15 घंटा में देलक गाड़ी। मनीष बाबू से तमसा गेल छलै, हिनका हम लस्सी पिया के शांत केलहुँ। हमर सबके ब्लॉग अगर अहाँके पसंद आयल तऽ शेयर कए दियौ अपन परिवार के संगे, अपन दोस्त के संगे और जकर जकर संगे अहाँ कए सकै छी शेयर। चलू धन्यवाद, मिलै छी अगिला ब्लॉग में।